ये बाबा कनी काज छल अहाँ से घर पर गेल छलहुँ नहि देखलहुँ अहाँके। अहाँके बाबू से पता चलल कि मकई खेती पे आयल छियै। हाँ, बाबूए भेजलकै ओगरै ला मकई खेत। अच्छा। की कहै छी भौजी, अरे मकई ओते महीना से रोपलू हन, कमठौनी केलहुँ, देखै छी तब देखाई दैया चिकन चुनमुन। आँय, आ लोक सब एतुका बेशर्मा बेशर्मी सब एहन भऽ गेलै, लोक सब देखै छै घिना दैया हैग के, घिना दैया। आँय, चलू। अब अहाँ कहियो एहिमे हैग देतै तऽ केना हम अथी मट्टी सब लोक सबके लाज लिहाज नहि होइ है के कहत केना कऽ ओतऽ चिकन चुनमुन आबि कऽ हेक दे। कहलियै बौआ एगो काज छल ई अहाँ से। कोन कनी ई मोटा लिअ, एहिमे आटा है, कनी हमर नैहर पहुँचाइयो तऽ जतऽ छोरा पट्टी। ए, अहाँ और आइ अनठिठाए वाला गप बाजै छी। आँय, भैया तऽ बाबू हमरा भेजलक मकई ओगरै ला, अहाँ कहै छी नैहरा कने जाउ। आँय। अरे अहाँके हम फेर कथी कहै, अहाँके बाबूके हम कहि देबै ने कि हम भेजने छलियै। आ कहाँ है बेसी दूर, देखै छियै या ई गाँव, ई गाँव कपड़ा पसरल है। हाँ। हाँ, एहि के ओहि पार जे जेबै तऽ हमरे आरके घर एतै। चल, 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 चल। बुझ। बाबू ने है। हाय, बेबस कऽ दै छी अहाँ सब। हे, हे, हे। आँय, गाँव में छियै तऽ एहिके मतलब कि सबके हम नरपने करैत रहू। आयब ना तऽ 20 गो रुपया दऽ देब। बाप रे बाप, बेकारे गाँव में रहै छी, भने बाहर पर यै। आँय। यै तऽ एनाहिते नुंगी में जइयै। अरे तऽ की भऽ गेलै, कोनो पंजाब जाय के यहाँ के माथा शर्ट पर फुल दऽ पैंट देलहुँ। पेन्हब मोटा जा, जा, जा। माथा पर दऽ देलहुँ, जा, तकर बाद दौड़ के कहै जाबा, दौड़ के चलि आयब। हे तऽ लाठी हमरा घर पर पहुँचा देबै कनी। अच्छा ठीक छै, लाठी अहाँके घर पर पहुँचा देब, जाउ। गुरु बड़ बेकारे गाँव में रहै छी। आँय भाइ, बेरोजगार छी तऽ लोक सब खाली टहले अड़बैत रहैया। आइ फल्लाँ ठान चलि जाउ, काल्हि चिन्ना ठान चलि जाउ, परसू कहत ई दोकान से कनी ई चीज आनि लिअ। भाइ कोइ मौगी मिलत तऽ कहतै उ चीज आनि दिअ। बड़ भाइ सबके नोरपाने करै घुरू। आँय, हमरा आटा के मोटा बड भारी लगै छल, आ केना के प्यारे ओते भारी उठा के जतियो अपन नैहर हम भने दई लागले चुनलाल बौआ। या छोरा पट्टी वाली कनिया, हे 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 हे। के? रुकू रुकू रुकू, आ कहलहुँ हमर बेटा चुनालाल के देखलियै? गेल लगे दैया, हम किया कहिए कि अपना नैहर हम पठेलियै। अगर हम जे कहि देबै बुढ़बा के कि अपना नैहर हम पठेलियै तऽ उसको बात कहत नहीं, हिनकर बेटा के हम की जान गेलियै। बुझक ई छोरा के पठेने छलियै मकई वाला खेत ओगरै ला, आ से कतऽ चलि गेल से नहि जानि। आँय? ई लाठी तऽ हमरे छै ये। आ? ई लाठी? हाँ, ई, हाँ, हाँ, हमरे छै। ई देख लाठी- छै, ई करची वाला हमरा थमा देला, ई हमर लाठी लके ओगरै ला चलि आयल छै। नहीं, ला, ई हम फेकल देखली तऽ उठा लेले जा रहे दुआरे हम। आ, फेकल देखली? फेकल देखली तऽ उठा लेले रास्ता बाट पर। आ, ई हमर लाठी है, छोड़ू। ओ, हिनकर लाठी छै? हाँ। हाँ, हम आइ जाने तऽ गेलियै। ओकरा जे है से घर खाली आबि जाय, सार के हम पाती पाती नहि दागि देलियै तऽ फेर हमर नाम नहि। आबो खाली घर। दागो चाहे पिट्ठी फाड़ो, हमरा कोन मतलब है, हमरा तऽ अपन काम से मतलब है। हमर काम भऽ गेलै, बस भऽ गेलै। चौड़ा पट्टी वाली के भौजी के नहिरा गेलियै से साला के ओतै 2 दिन रहा गेलै। साला के तेतेक ने मानदान केलकै ने, तेतेक ने खान पियन केलकै से अपन गाँवे बिसरि गेलियै। आइ 2 दिन पर जा रहल छियै अपना घर। साला के डरो होइया हमरा बाबू के, बाबू फेर बात कहतै हमरा, हमरा बुझाइया किया तऽ 2 दिन जे घर से गायब रहबै तऽ बाते ने सुनबै। जाइ छियै तैयो कोनो कोनो बहाना कऽ देबै। 2 दिन भऽ गेलै आ छौड़ा के था पता नहि है कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। मकई ओगरै ला भेजलियै से मकई ओगरैते ओगरैते कतऽ चलि गेलै। बाप रे बा, ई छौड़ा के एको बेर अपना काम धंधा पर जैसे ध्यान नहि छै, आ चलि कतऽ गेल है। अहाँ चरौरी वाली कनिया? हाँ। हाँ, कहू ने की कहलियन? हाँ। एकटा खुशखबरी लऽ के एलियन हन हम। खुशखबरी? हाँ। कोन एहन खुशखबरी है? चुनालाल बौआ के बारे में नहीं कहने छलखिन कि कनिया एकटा लड़की खोजब? हाँ। हम अपना नैहर में बड सुंदर लड़की छै, आ हे दानो दहेज जे छन बढ़िया देतन, कियाकि बढ़िया घर के छै। अच्छा, दान दहेज देतै ने? हाँ। ए बड सुंदर, बड नीक केलक कनिया जे खोज देल लड़की। ए, की कहिया, भरि जिंदगी छौड़ा जे है से दोसरे के बात पर जे है से कूदल फिरैत रहै छै, आवारा गिरी करने फिरैत रहै छै, अपन काम धंधा पर ओकरा एको रत्ती चाँकि नहि छै। कहू माल जाल ओहिना सुखाइत तेताइत रहै छै, आ से नहि काम धंधा करै है। से तऽ- कतौ पठबै छियै तऽ चल पठेली के मकई खेत में तऽ चलि गेलै कतौ के हाथ, ओतऽ से थाहे नहि चले कतौ है छोड़ा। तै चलते न कहै छियन जे बियाह शादी जे कऽ देथिन तऽ जिम्मेवारी भऽ जेतै, ओकरा घर सम्हारतन अपन। हाँ, सही कहला, सही चलते कहला। कहलियन कि नैहर में हम सबटा बात विचार कऽ के एलियन हन, आ 2 लाख रुपैयो जे छन तिलक देतन, आ कहलियन हन जे एकटा सोना के चेन जे छै लड़का के गर्दन में देबे करबै। बाप रे बाप, तब बुझ कनिया हमरा तरफ से ओके है, पूरे फाइनल। हाँ। बात विचार फाइनल है तऽ हमरो तरफ से फाइनल है। 2 लाख रुपया जे देतै ने हाँ। तऽ की कहलियै जे 1 लाख रुपया के भैंसी के घर बना देतियै, आ 1 लाख रुपया जे बचतै से अपना रहै ला घर बना लेतियै। एकदम एकदम, तें चलते तऽ कहली है। तऽ की कहै छथिन, हम बात विचार सब कऽ लिअ। हे, एहिमे बात विचार की, बुझियौ हमरा तरफ से ओके है, तू खाली ओनी बियाह के तैयारी कर। बाबू हैं? आबि गेलिया। ए, 2 दिन से कतऽ छली रे? हैं? बाबू चौरापट्टी वाली भौजी नहीं है ओकरे नहिरा चल गेल छलिए मोटा पहुंचा चौरा पट्टी वाली के नहिरा चलि गेल छलियै हाँ हाँ बुझहक रे ओकरे से हम पूछलियै तऽ कहलकै हम देखबे नहि केलियै की कहिया बाबू हे ओकरा नैहरा में बड मानदान हमरा केलकै हे जाइते मातर मारा माछ आनने छलै कहलकै बौआ बैसू बैसू खा लेब तकर बाद जब आ जखन ते खेलियै तऽ कहलकै कि साँझ में रुकू ना हम मुर्गा मंगा दै छी तऽ उएह मुर्गा दुआरे गेलियै रे देह झिल रे आइ काल्हि के मौगी सब बेच देतौ ओकरे बात करै छी कह कनिया चारि लोहिया थूक दऽ दह सरबा के चारि लोहिया हैं? दोसरे के काम धंधा करने फिरते अपन माल जाल जे है से ओहिना भूखे ते से छै कि नहि छै की करबाक बाबू गाँव घर में रहै छियै गाँव समाज में रहै छियै तऽ सबके मदद तऽ कऽ देबै जब यो बौआ ठीके तऽ कहैया एना अहाँ दोसरा के पीछे नैहरा ससुर के मोट मोटा जे छै कते दिन ढोइत रहबै यौ अपना घर दुआर देखू ने अपन घर बसाउ ने बूढ़ बाप या आ माल जाल के देखे अहाँ बेठुल्ला के तरह जे जतऽ कहैया ततऽ चलि जाइ छी से ई सब गलत बात करतै या सरबा से करतै अपन काम धंधा अपन काम धंधा जखनिए कहै छै करै ला तऽ गेल बड़ चिकन बुझलियै आ तऽ जहाँ कोइ भी कहल अढ़ा देलक कोनो काम अपन काम छोड़ि के ओकरे काज करऽ लगल अरे तें चलते ने कहै छनि बाबूजी कि घर बसा देथिन अपन जिम्मेवारी जे पड़तै ने तहन जे छै पता चलतै अपन घर गृहस्थी सम्हालतै तहन देखथिन ने केना ने घर सही बात जाउ कनिया उ जे कनिया लड़की जे देखने छौ ओकरा से बात फाइनल कऽ दह हमरा तरफ से ओके तऽ ओके ओके हाँ हाँ ओके अच्छा ठीक छै तहन हम चलै छियनि सब चीज फाइनले कऽ देबै हाँ हाँ रे रे केकर लड़की के बात कर रे तोहर बियाह के बात करै छियौ हमर बियाह हेतै बियाह नहि हेतै कुमारे रही एते दिन तू बौएल हक से हमरा कोनो लड़कीए ने खोज देलक हमरा ले आँय, आब कोन लड़की भेट गेला तोरा हो बाबू अरे चरौरी वाली है ने वो देखलकै वो अपना नहिरा में एगो लड़की छै अच्छा। बुझली बहुते दान दहेज देते बौआ हे ओना नहीं कर आवारागिरी नहीं कर ये ना कर अपन जे रोड साइड में पचकटवा खेत छौ गेहूं वाला हाँ। हाँ, जो ओकरा पटा दिए दमकल वाला के हम कहि देने छियै अच्छा। हाँ ओकरे जैसे लऽ के संगे जी है आ पटा के तब है ठीक छै बाबू हाँ, हम भागि पटाइए गेली, के हम आबि एबो कतौ। ठीक छै ठीक छै तू घबराबा नहि हम आबै छी अखन ते पटा के बुझा कनी मार्केट जाय के छलै आइब्रो बनवावे के किनका साथे जइयै कोई नहि मिलै छथिन हमरा कोई नहि मिलै छथिन ना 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 चुनालाल बाबा हाँ भौजी कनी हमरा साथे चलू ना मार्केट अहाँ साथे मार्केट हाँ ब्यूटी पार्लर में ब्यूटी पार्लर हाँ ब्यूटी पार्लर में की होय ये भौजी आइब्रो बनबै है हाँ। केश के शेविंग करबबै है अच्छा। मसाज करबबै है मसाजो करबाबै हाँ अरे भाई ये हम कहियो नहीं देखने छियै ये तो चलू ना हमरा साथे दिखा देब केना मसाज करते अहाँ देखबै ने केना मसाज होइ छै से ब्यूटी पार्लर में होइ छै बात ई है भौजी कनी खेती पटबै ला बाबू कहलकै जाइ छै खेतिए पटबे बुझलियै गहूँम वाला खेती ओनाहिते है कन पटेबै नहि तऽ केना हेतै गहूँम वाला खेत तऽ काल्हिो पटि जायत आइ चलू ना मार्केट घूमि लेब मसाज केना होइ छै ब्यूटी पार्लर में से देख लेब से तऽ सही बात कहलियै भौजी हे, मसाज केना करै है मौगी सबके ओ हम देखनिए नहि छियै ताहि दुआरे मन तऽ हमरो होइए कन कनि बाजार जैतहुँ लेकिन पेंटो नहि पहिरने छै से लुङ्गीमे छियै कहलहुँ अहाँ तऽ लुंगिए में बढ़िया लागै छी हाँ हाँ तऽ ठीक छै तऽ चलू कहलहुँ कते देरमे चलि एबै साँझ तक के देखियौ ने बहिनो तऽ कनि भेंट भेंट करे के छै बाजार में रहै छै हमर बहिन बहिनो लग जेबै ये हाँ बुझियौ ये तऽ तैयो कते देर तक चलि एबै भौजी कम से कम ओना तऽ एक घंटा में चलि अतियै तऽ कनि मछली मुर्गा बनैतै हमर बहिन तऽ कनि खा उ के अयबै तऽ साँझ तक चलि एबै हाँ साँझ तक के चलि अयबै तऽ ठीक छै तऽ चलू चलू, चलू। भौजी चलू। अरे इहे बहाने हम कनि आइ मार्केटो घुमि लेब आ ब्यूटियो पार्लर में देख लेबै केना मौगी सबके मसाज करे है हाँ गहूम तऽ बाधो में पटतै झुमका झुलनिया दीहा झुमका झुलनिया दीहा दीहा कर धनिया ओहि न गेनिया के ना दिल बदीहा ना ए राजा सब तीनिया के ना दिल बदीहा ना ए राजा सब चौरा पट्टी वाली कनिया देख देख ए भाई मोना केना धक्का मारै छियै आय हम धक्का मार छियन अच्छा छोड़ कहली हमर बेटा के देखलियै के दिया हिनकर बेटा के हम कहाँ देखलियै ई जखन जखन हमरा से किया पूछे छथिन हम तऽ गलती केलहुँ अहाँके पूछि के ए लबरी मौगी से हम पूछबा के नहीं चाहिए लबरी लबरी केकरा केकरा कहलक लबरी ए लबरी छी नहीं हम अहाँ लबरी हाँ अहाँ लबरी फुसाई के हम हिनकर आय लबरी फुसाही नहीं केलहुँ आय ओहि दिन आज अहाँ से पूछलहुँ कि हमर बेटा कतऽ है तऽ अहाँ हमर बेटा के नैहरा पठा देने रही आ कहाँ पूछलहुँ तऽ कहली बोलो हम देखबे नहीं केलिए हां हां ओ ओ ओहि दिन के बात अलग है लेकिन आइ हम कतौ नहीं पठौने छियै नैहर ससुर कतौ नहीं हाँ आइयो अहाँ जे देखने हेबा तऽ हमरा बतायब थोड़ी हैं हमरा बतायब देखने थोड़ी छियै से नहीं देखने छी हम हम नहीं पठलियै जखन देखो तखन हमरा पूछैत रहे जेना हिनकर बेटा हमरा पूछ के कतौ जाइ है है के। अरे से हम थोड़ी कहलहुँ कि गलती अहाँके यऽ, गलती तऽ हमरे यऽ। साला हमरे अपने सिक्का खोटा निकलि गेल। हैं, पठेलियै सरवा के जे है से गहूम के खेत पटा दै लए, आ से गहूम के खेत नहि पटेलक। दमकल के वाला 2 दिन हमरा घर पर घुमि घुमि के गेल। हैं, ई सरवा जे है से गेल तऽ गेल के तऽ 2 दिन से गायब यऽ, फेरो मिलतै तब ने आबि जाय। खाली सार के फेर एहि बेर छोड़बै, टांग हाथ तोड़ि देबै। हैं, खाली खाली आबि जाय। के दैया के दैया हाय बड़, तऽ हिनकर बेटा के हम कतौ नहि पठेलियै, लेकिन तब हिनकर बेटा गेलै तऽ गेलै कतऽ? हैं, हमरा कतौ, हमरा कोई मतलब जाय हमरा अपना घर।